जय हे बजरंगबली, जय बजरंगबली। तू तऽ जानै छ प्रभु हमर मन के बात। सौंसे टोल के लोग हमरे पर लगल रहै छै, कहै छै रामखेलना के नहि बाप छै, नहि माय छै, नहि भाय छै। ओहिना रहि जेतै, कुमार ठेले रहि जेतै। कह तऽ हमरा विवाह हेतै कि नहि हेतै? तू अपने जोगा ब्रह्मचार्य रखै लए चाहै छ, कतहुसँ कोइ नहि आबै छै देखै सुनै लए। हे प्रभु हमरो जोड़ा मिला दे, हमरो मन छै हमरो विवाह भए जैतियै ने तऽ हमरो बाल बच्चा हेतियै, अपन कमेतियै खेतियै। गरीब छै तऽ की हेतै? जय बजरंगबली, जय बजरंग। ले हम तऽ तोरे सब दिना कहबह, हम केकरा कहबै? तू ताकैत रहबह, तू सहारा रहबह तऽ बहुत कुछ हेतै। जय भगवान। आ हेले बढ़िया बढ़िया फूल एहिमे के तोड़ि कऽ कहलियै भगवान छै ने, भगवान छै ने, भगवान बड़ी छै हमरा पर एहि बेर बड कृपा केने छै। कहलियै दया के लए के जेबै। चल चलू बाबू, ए एक रति एतै से गोल लागे ने। आ कतेक दिन से लौलसा लगल छल राम जानकी मंदिर जेबै। लोग हमरा गाम में बजऽ नहि दै छै, कहै छै भिखना बुढ़वा के तऽ एकटा दीपनेसी बेटी छै, आ उ बेटी के देखबै ने केहन घर में बियाह कर। बाबू लोग कॉलेज के जो हेता लोग तऽ लोग तऽ कुछो बोले छै, छोड़ दे ना, लोग बेटी नहीं छै। कहली तऽ तू ठीके दया, गाम में एकोटा लफुआ सब जे छै सबके मन के गप हम बुझै छियै, सबके लौलसा संगे में राखि देबै। छै ने पुरुष कोइ एलियै मंदिर, चल चल बाबू चल पूजा कर ले। बढ़िया से, लेकिन दया गे हां बाबू यहाँ मंदिर छै, चल आगे पूजा कर लो। धनी से प्रणाम कर कनी। हे प्रभु श्री राम, जय हे विष्णु भगवान, जय हे माता जानकी, हे लक्ष्मण महाराज। आ दया गे दर्द बुझाउ। पिछड़ा मुल्क छौ देखिया। नीक से चल। कहलियो रहना की भेलो हो? की भेलो बाबू हो? उठा उठा उठा। अरे बाप रे बाप, रहो तऽ कर दे तऽ नीक से चल तऽ। सोच भए के लड़ा ने, कथी भेलो तोरा? हो बौआ, एकटा बेटी छ, एकरा लावलिए मंदिर में। तो पूजा कए के तोरा चल जाना चाही सवेरे। तोर परिक्रमा करै छलियै। भेला परिक्रमा? हाँ परिक्रमा भए गेलै। भगवान के कहलियै एकटा बेटी छै, हे भगवान तू अपने सन सुंदर दिहा। बौआ तू कतऽ भेल घर तोहर? हमर घर सिंगियन भेलो गो। ए। सिंगियन नहि चिन्है छी? ओहि कतका सिंगियन, हाँ। सिमराहा सिंगियन जानै छी? हाँ। हाँ, ओतै घर छै हमर। ए सिमराहा सिगियो? हाँ। ए एकटा बैठा ने बाबा, एकटा बैठा ने। रह रह रह, नीक से चल ना। चोट लागि गेलौ टांग में। रह। तोरा कै गो बेटी छै बाबा? बौआ बैठ एहिठिना बैठ। हमरा बेटी तऽ इएह टा छै, इएह छियौ हमर धन संपत्ति। एकरा विवाह नहि केना छह? नहि केने छियै। भगवान से एकेटा प्रार्थना हमर यऽ। सेठ द्वारा कथा वार्ता द्वारा प्रार्थना करे लेल रह भगवान से। बाबू धन संपत्ति बुझह न, बेटिए छै हमरा तऽ के छै? कुछो नहि छै घर में। कतेक धनिक मनिक लोग छियै, के नहि चिन्है छै हमरा 10 गाम में हो। करबै की, एल रहियै ने। लेकिन बाबू तू बड सहयोग केलह, एहन मंदिर में हम नहि बाबा, हे हमे बूढ़ पुरान के बड सहयोग करै छियै, सुना ने कहै छियै। भगवान तोरा नीके करता। लेकिन बौआ तो की कहला नाम हमर? राम खेला। राम खेलन नाम आहा, छियै। जेहने नाम तेहने तोहर काम। क्या भाई छ? हम असगरे छियै बाबा, हमरा नहि बाप छ, नहि माय छ, नहि भाय छ। आहा। अखनी तक हमरो विवाह नहि भेल छै, के तऽ हमर कोइ छेबे नहि कयल छै देखा सुनी कर। बियाह नहि भेल छ तोहर? अपना सुख करि के केकरा जेबै देखै लए? ताहि दुआरे हम अखनी तक ओहिना छै। हमर संगबे साथी के 3-3 गो धिया पुता भेल छै। बौआ तऽ बड गण रूप छै। हमरा बाप रे मन तऽ कहैया एहन बाबू चल ना। रह न, तू बुझबी। चल बाबा हाँ बैठा, हम आबै छी। अच्छा ठीक छै। बैठा, हम आबै छी। अच्छा एके आ फेरो आबी है? हाँ आबै छी। फेर आई है। जेहने गणरूप मांगलिए, देखनुक गौर तऽ बड नीक छै। आ हमरा तऽ एते धन संपत्ति छेबे केलै, ओकरे राखि लेबै। हमरा तऽ सोलहनी मन कहै छै जे ई भगवान साक्षात हमरा लिए प्रगट भए कऽ जेहने मन से एलियै पूजा करै लए, आनि देलकै। अच्छा ठीक छै बौआ गेल छै, आबै छै एक मिनट, बढ़िआँ से ओकरा से गप आनि डिसीजन कइए लेबै। बाबू चलो न रह न, अना हम काम पड़ल छ न, चलो न। जाब कनी एक रति चोट लागि गेल, बूढ़ लोग छी, टूटल हड्डी जकाँ दर्द करैया, बुझबिही आब बूढ़ सूढ़ के गप की कहबो, तू सब दिन के औगता रहिए गेली। जय हे बजरंगबली, आइ ताकि देला तू हमरा साक्षात, बड़ी सुंदर बड़ी सुशील बड़ी खानदानी लड़की तू हमरा देला। कोनो भाई सेटिंग करा दे हे बजरंगबली, जुग जुग तोहर नाम लेबा हे, खाइत पियैत सुतैत बैठैत हर वक्त तोरे गुणगान कर। कनियो ये दया छै राम खेलन पर हैया ले आइ बड मन खुश भेल ये हमरा। जय हनुमान जी, जय बजरंगबली। भगवान बुझली ना, आबै छ हम एक कोनो भाई हाँ कहा दिया, हाँ कहा दिया, बुझबै यही में हमरो भए जेतै बियाह लाटे में, हाँ कहिटा दिया। तू अस्थिर रह, चालै छियै गप के बुझा पड़ै छौ हमरा, सेट भए जेतौ बुझली ना। बौआ आब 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 बैठ, कतऽ गेल रह बाबा? गेल रहियै एकटा मन में मनोकामना रहे कोनो, नहीं गेल रहियै हम, हे भगवान पूरा क्या नहीं भाना दर्शन कए लेलक, बढ़िया बात छै। अच्छा बौआ एकटा गप कह, तू जो हमरा एतेक बूढ़ आसी काल में, बूढ़ेसी काल में जे एतेक मदद कए देलह, तऽ जेहने हमरा बेटी यऽ आ तेहने हमरा तोहूँ नीके भावके लोग बुझा पड़ै छै। हमर मन यऽ जे हम अपना बेटीसँ तोरा बियाह कए दी। बाबा हे बड उपकार हेतै, बड उपकार हेतै, हमरा कोइ नहि यऽ घरमे बुझलियै, कोइ नहि छै घर। नहि ठीक छै ठीक छै, ये भाई हम कहियो यहाँ के अपना बाप से बेसी मानब। धन संपत्ति के तऽ ओना हमरा कमी नहि छ, बेटा नहि छै बेटी छै, सबटा संपत्ति तऽ हम तोरे दए देबऽ, लेकिन कनि एक रति अहू बुढ़बा पर राखना नहीं नहीं, बेटा बन के रहब हम, बेटा बन के, बेटा बन के रहब, यहाँ के सेवा केनाइ हमर एकदम परम धर्म हेतै। सुनि लेल जा। अच्छा हम बुझियो जे भाइये गेल हँ, एक मिनट, तोरा हमर बचिया पसंद छ पूरे? हाँ हमरा खूब पसंद कर लेबह बियाह, खूब बढ़िया जोगा। दया ई बौआ छौ पसंद तोरा? हाँ बाबू पसंदे छै। हम क्या दै छियौ बियाह? तऽ एकटा काम कर बेटी, आ मरबा बन के काल्हि बियाह करबो, बुझलह? काल्हि करू ना, हमहूँ अपना गाम समाज में बड़ लोग आब मंदिर पर आयल छियै ने, तऽ एक मिनट हमर एकटा काम आब तऽ उठाबऽ तऽ हमरा, उठा दे बेटी, आ एतऽ आबऽ तऽ एना कनिये। ओ मनमे जे ललसा छलै दिनबंधु तोही तऽ छह, हम अपना बेटीके तोरा साक्षी राखि कऽ ए बौआ के हाथ पकड़ा दै छियै, तू सन्मुख भए के रह, गाम के सबके छाती के हम फाड़ि देबै। दया आ बौआ अलावा तऽ हाथ ले, भगवान साक्षी छ तोरा दुनू के। हेतै हम यहाँ के कोनो दुख तकलीफ नहि देबै, यहाँ के बुढ़ारी में सेवा करब, ई वचन दै छी हम भगवानो लए। ठीक छै बुझलियै? यहाँ जे सोचि के हमरा कहै छियै वएह बात है, बेटा नहीं है ना। आ जुग जुग जी हा लिए चल चल चलो हम दे आबै छी। रसे रसिया न हरबड़ कथी के बड़ मन खुश देखै छी यहाँ के। अरे हमरा तऽ आइ सूप सन कलेजा भए गेल, मन में छाल रह हो रह। चल जय हे प्रभु, जय हे प्रभु। जे काम एते दिन से नहीं होइ छलै से काम के तू सफल कए देलह, बुझलह? तोहर हम बहुत आभारी छियै प्रभु, हमे बहुत आइ मानलियै तोरा, तू ध्यान भए कऽ सकल भए कऽ तू सुनि गेलह। नमस्कार। नमस्कार, हम राम खेलन, हम भिखन। ई वीडियो जे हमसब बनेलहुँ हँ एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलियै, बुझलियै? जेनाकि हम गरीब बूढ़ बूढ़ेमे चलि गेलै, एकरा बहुत ताना मारलकै, हिनका बेटीके शादी बियाह नहि होइ छलै, हमहूँ रहियै बेसहारा, हमरो नहि शादी विवाह होइ छल। हमसब दुनू व्यक्ति एकठिना जर भेलियै भगवानके दयासँ। जर भेलाके बादमे शादी विवाहके वचन भेलै, विवाह भइए गेलै से बुझि लियौ, वचन जे भए गेलै तऽ बियाह भए गेलै। ई बियाह अपने सबके केहन लगल जरूर कमेंटमे लिख कऽ पठेबे टा करबै। और नया नया वीडियो देखबाक लेल बेल आइकन घंटीके नहि दबाबै लए बिसरबै, और लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।